5.3 के तीव्रता छै, तऽ ई भूकंप भेलै? पातो नहि हिलल हेतै एकोटा। अनेरो अहाँ जे छै से भूकंप एलै, भूकंप एलै, छोड़ू। अहाँ बेसी जे छै से भूगर्भ शास्त्री नहि बनू, बुझलियै कि नहि? ठीकसँ चेक करू आ बताउ हमरा की केना छै, कते भूकंप एलै। हमरा फेसबुक पर 7.8 देखा रहल छै और अहाँ पर 5.3 देखा रहल है, ने? अरे, एहिमे भूगर्भ शास्त्री बने के कोन बात भऽ गेलै? जे छै एहिमे देखा, लोक सब कहि रहल छै 5.3 छै, न्यूजो टीवी में कतौ कतौ सएह कहि रहल छै। लेकिन हमरा फेसबुक पर 7.8 के तीव्रता से भूकंप एलै। अहाँके फेसबुक आ हमर फेसबुक से की फेर मतलब भऽ गेलै? लोक सब, हम जे पोस्ट सब देखते देख रहल छियै, न्यूज उज में देखलियै, तब कहि रहल छै 5 पॉइंट। कियाकि अहाँ के फेसबुक पर अहाँ के नैहर के आदमी बैसल है ना, हमर फेसबुक पर हमर नैहर के आदमी बैसल छै, तो ओ ज्यादा सही, जतऽ भूकंप एलै ओतऽ के आदमी सही सूचना देते कि झूठे के तेसर आदमी सही सूचना देते? कतऽ कतऽ? हम तऽ नहि कतौ किछु देख रहल छियै। तहन आब नहि हुए तऽ अहाँ अपने चेक कऽ लियौ, भाय के फोन करियौ आ ओतऽ से पता करू जे कते के तीव्रता रहै, की रहै। हम तऽ यहाँ फोन लगेबे करबै। हम किया नहि करबै? हम तऽ अहाँके जे छै से हमरे बात अहाँ उल्टे हमरे कहि रहल छी ने जे फोन लगा कऽ देखियौ। हम तऽ लगाए रहल छियै फोन, उठेबो करे तहन ने। हाँ, उठेलकै। हाँ, हेलो, हाँ, खुश रह। अरे, कहलियौ जे भूकंप एलै रातिमे से तू हमरा बतेबो नहि केला। कते स्केल पर एलै आ की केना एलै, सब ठीक छै कि नहि छै, से बतेबही ने। तोरा नहि पता? तू कतऽ रहै छै? तोरा नहि पता?